ई अहाँके मिथिलाके सबसँ प्रसिद्ध तरुआ तिलकोर तरुआ बनि कऽ तैयार। आवाज सुनि रहल छियै ने, कुरकुर करै छै, क्रिस्पी छै एकदम। आइ अहाँ सबके हम मिथिलाञ्चलके सबसँ प्रसिद्ध तरुआ देखबै छी। ई जङ्गले झाड़मे होइ छै, जेना कीचड़मे कमल खिलै छै ने, तहिना जङ्गलमे तिलकोर होइ छै। हैया देखियौ, ई भेल तिलकोर, खूब पैघगर पैघगर पत्ता छै। ई एकर तरुआ जे छै, जे मिथिलाके हैब ओकरा बुझले हैत हुनका सबके। हैया देखियौ, हैया अइ, पहिले तोड़ऽ दिअ एक दूटा पत्ता। आ ई छै कथी पर? तऽ कागजी नेबो छै हमर, ओकर गाछ पर। देखियौ, ई जङ्गल झाड़मे हैत तिलकोर। पत्ता एखन भरि पेट तोड़ि लै छी आ एकरे तरुआ चलतै। आ एकर तरुआसँ बढ़िआँ तरुए नहि होइ छै। मतलब अगर कोइ नहि खेने छी तऽ खाउ, मजा आबि जायत। एहन तरुआ कतहु नहि भेटत अहाँके, बेस्ट तरुआ होइ छै। एकरा देखियौ, कागजी नेबोके गाछ पर छै। या नेबो अइ फड़ल, आओर नेबो सब हेतै अन्दरमे, उम्हर छै फड़ल। आ वएह एखन छोटे छोट छै। एम्हर देखियौ, ई पूरा तिलकोरके लत्ती छै। आ तिलकोर बुझिकऽ एहन बहुते पत्ता रहै छै, कोनो जङ्गलवला नहि तोड़ि लेबै, एकदम चिन्ह जइयौ ई तिलकोरके पत्ता छै से। आओर तोड़बै कनि, तकर बाद किचनमे जेबै तऽ मम्मीके कहबनि बना दे। देखियौ, इहो तिलकोरे जेना छै, लेकिन ई जङ्गली छै, ई तिलकोर छै, अन्तर छै दुनूमे। ठीक छै, तऽ ई तिलकोरके पत्ता भऽ गेल। एखन आओर तोड़ै छी, अहाँ सबके देखबै छी अन्दर लऽ जाकऽ तरुआ। ई अहाँके मिथिलाके सबसँ प्रसिद्ध तरुआ तिलकोर पिठार छै। पिठारमे लपेट कऽ आ करू तेलमे विसर्जन कऽ देलकै। देखै छियै, इम्हरो राखल छै किछु, देखाबै छै। तिलकोर पत्ताके पहचानो हेबाक चाही ने। एहन रहै छै, कते आदमी नहि चिन्हैत हेबै, तऽ चिन्हियौ। तिलकोर एकदम गेस्ट लए बनै छै, गेस्ट वाला छै। तऽ सब दिना चलै छै, लेकिन कोइ गेस्ट एता तऽ अतिथि सत्कारमे सबसँ वैल्यूएबल तरुआ अइ, हेल्दी सेहो आ नीक सेहो। देखियौ प्रोसीजर, जिनका सबके नहि अबैया, ढलेल बकलेल छै, सीखू। एनाहे लपटल जाइ छै। बड़का पत्ता छै तैं एकेटा के दै छी ने, बड़का बड़का पत्ता छै तिलकोरके। देखियौ, खदकि रहल करू तेलमे। आब एकरा पलटायल जेतै। अखन नहि, अखन खदकतै कनि काल। एकर प्रोसीजर छै एकटा, जे पहिले बाड़ीसँ अहाँ तोड़ि कऽ अनबै। ई पत्ता बाड़ी सबमे रहै छै, तिलकोरके पत्ता। देखियौ, पहचान करा दै छी। तकर बाद एकरा मोड़ि मारि कऽ राखल जाइ छै, तकर बाद पिठारमे देलक, तकर बाद लोहियामे पड़ै छै करू तेलमे, सरसो तेलमे। आब एकरा पलटायल पुलटायल जेतै, सेहो देखबै छी। देखै छियै, ई अपन सबके मिथिलाके, मिथिलाञ्चलके सबसँ प्रसिद्ध तरुआ है तिलकोर। बाड़ीमे भेट जायत, सबसँ प्रसिद्ध, सबसँ स्वादिष्ट दुनू कहि सकै छी। आब ई एक साइडसँ सिद्ध भऽ गेलैए, एकरा आब पलटल जेतै। सिद्ध भेलै सएह कहै छी ने भाइजी, तरा गेलै। कहाँ तरेलै एखन? एखन तरेतै तहन ने। कम आँच पर तरल जाइ छै। हँ, एखन खेनहार नहि एलखिन हँ। कम आँच पर अहाँके ई तरा रहल छै। देखियौ, पिठारमे लपेट कऽ ई अहाँके देखै छियै, भुरकीवला। ई माँ झाँझ भेलै ने, भुरकीवला झाँझ छै ने। हँ, झाँझ। देखियौ, आब ऑलमोस्ट बनि गेल छै ने माँ? लाल भऽ गेलैए। इएह छै पहचान जे लाल भऽ गेलै। एहि चक्करमे, लाल चक्करमे जरा नहि देबै खाली बेसी देर चढ़ा कऽ, होशियारी नहि कऽ देबै कोइ गोटा। देखियौ, ओ बड़का पत्ता छलै, ओ तिलकोर तरुआ खूब मोटायल। आब एकरा अहाँके पलटल जेतै। निकालबै तऽ तेल पसा कऽ निकालब, ई नहि जे आधा लीटर तेलो निकालि देबै सङ्गे। तिलकोरके तरुआके पूरा प्रोसीजर देखा रहल छी अहाँ सबके, बनैके पूरा सिस्टम। देखियौ, या तेल गरा रहल छै, देखै छियै? तेल अखन पूरा टघरि रहल छै, देखाइत हैत कनि कनि कऽ। जाबे तक पूरा तेल निकलतै, तैयो कनि मनि तऽ रहिए जाइत हेतै। रहि जाइ छै, कम हो जाइ छै। ओहि प्लेटमे दियौ, ओहीमे दियौ ने। देखियौ, एतेक गरम लोहियाके। ए, देबै तरुआ के दियौ ओहिमे, तहन देखायल जेतै केहन लगै छै देखैमे। पकौड़ीसँ सुन्दर कि पकौड़ीसँ खराब, सरियाबैके काज नहि छै। लोक सब बुझि जाइ छै जे देखियौ, हैया तरुआ बनि कऽ तैयार। टेस्ट कऽ कऽ रिव्यूओ देब केहन छै। छै तिलकोरके तरुआ, देखियौ, मस्त लागि रहल छै। तरुआ हम परसि कऽ लऽ एलहुँ हेँ, दूए टा लेलहुँ हेँ। अहाँ सबके टेस्टके रिव्यू नहि देब तऽ केना काज चलतै की? देखियौ भैया, एकर छै मेन ई कुरकुर करबाक चाही एकदम जोरसँ। आबि रहल आवाज? एहिसँ नीक तरुआ होइते नहि छै। खा कऽ देखियौ जे सब नहि खेने छै। सब खेने छियै तऽ बुझिते हेबै एकर स्वाद। ई बेसनमे बनै छै तऽ बेसी काल नहि टिकै छै, पिठारमे बेसी काल टिकै छै। खेलाके बाद हम मम्मीसँ सेहो गप करबै छी केना की बनै छै। आवाज सुनि रहल छियै ने? कुरकुर करै छै, क्रिस्पी छै एकदम। स्वाद कहलहुँ तऽ एतबे बुझि जइयौ जे कोनो तरुआ एहि आगाँमे नहि छै। तिलकोरके जे तरुआ होइ छै, ओ कथीमे तराइ छै? पिठारमे। आ बेसनमे नहि? तराइ छै बेसनोमे, लेकिन ओहन बढ़िआँ नहि होइ छै। मेन छै पिठारेमे तराइ। पिठारमे। पिठार कथीके होइ छै? कथीसँ पीछे? चाउरके फुला कऽ। चाउरके फुला कऽ पिसलहुँ तऽ पिठार। बाँकी तरैके तरीका, बाँकी तरुआ सबसँ नीक तिलकोरेके होइ छै ने अपना सबके मिथिलामे? एहिसँ नीक नहि ने होइ छै कोनो। देखलियै हमर बात सब? तिलकोर आ खम्हा।